श्री राम जय छठी मैया। अभी भरत भूषण तिवारी जे कथित हत्याकाण्ड छलैए, ई अभी दोसरे मोड़पर मतलब कनि जा रहल छै। देखलियै कि भरत भूषण तिवारी हत्याके कथित हत्या केलाके बाद पुलिसकर्मियों द्वारा ओहिके बाद जे जन सैलाब एलै आओर जनतामे आक्रोश देखऽके लेल जे मिललै, अहाँ सोशल मीडियाके माध्यमसँ देखने हेबै कि कई तरीकासँ जन आक्रोश देखऽके मिललै अलग अलग राज्यमे, अलग अलग जिलामे, अलग अलग गाँवमे। ओहिमे जे किछु जातिवादी लोकसभ छै जे ई अलग मोड़पर देबऽके कोशिश कऽ रहल छै कि ओ एकटा गुण्डा छलैए, ओ ई छलैए, फल्लाँ ढिमकाना छलैए, अगर कोइ दलित होइतै, कोइ पिछड़ा होइतै, मतलब अलग अलग तरीकाके बयान सब दऽ रहलैए। लेकिन हमरा सबके बता दी कि भरत भूषण तिवारी जे छलैए ओ कोइ अपराधी नहि छलैए, कोइ गैंगस्टर नहि छलैए, कोइ एहन ओकरा ऊपर मामला दर्ज नहि छलैए जे बता सकी कोइ पुलिसकर्मी कि ओ अपराधी छलैए। ठीक छै, ओ एकटा समाजसेवी छलैए जे अपन गाँवके परेशानीसँ जुड़ल समस्याके बारेमे बतबै छलैए। ठीक छै, आओर ओ आइसँ नहि, हम ओकरा बारेमे बता दी कि ओ वर्ष 2020सँ जाहि समयमे कोरोना आयल छलै ओहि समयसँ ओ लगातार अपन गाँव समाजके लेल लड़ि रहल छलैए। ठीक छै, आओर ओहि गाँवमे बता दी कि दलित, पिछड़ा, आदिवासी जे सब छै, Yadav, O B C, S C, S T जे सब छै सबके लेल लड़ि रहल छलै। सबके लेल, ई एकटा अथी नहि छै कि सिर्फ ओ ब्राह्मणेके लेल, ब्राह्मणके लेल तऽ लड़िओ नहि रहल छलै ओ। समाजमे जे जे पिछड़ा समाज छै, जे O B C, S T सँ ताल्लुकात रखै छै, ओहि समाजके लेल लड़ि रहल छलै। ओहि बिलौटिया गाँवमे जे छै समस्यासँ जूझि रहल लोगोके लेल लड़ि रहल छलै ओ। जाहिमे बता दी कि वर्ष 2020मे जे छै ओ व्यक्ति अपन बॉडीके सेहो डोनेट के लेल पत्र लिखने छलै अपन यशस्वी प्रधानमंत्री जीके, नरेन्द्र मोदी जीके जे छै एकटा पत्र लिख कऽ जे छै ओहिमे बतायल गेल छलै कि अगर कोइ तरीकाके वैक्सीनमे समस्या आबि रहलैए जाँचके लेल तऽ हमर बॉडी लिअ आओर हमर बॉडीपर अहाँ जाँच कऽ सकै छी। ठीक छै, एहि सब तरीकाके ओ सोच राखऽवला व्यक्ति छलैए। आओर एहिमे हम अहाँके बता दी कि भरत भूषण तिवारी जीके जे हत्या भेलैए ओ शहीद वीर भगत सिंहके तुलना कयल जा रहल छै, जहाँ तक ई सहियो छै। ठीक छै, ओ अपन समाजके लेल लड़ि रहल छलैए। एकर हत्याके बाद जे छै अलग अलग राजनीतिक दल सबके जे नेता सब छै ओ हिनकर बयान अथी सकारात्मक रूपसँ एलैए कि ई जे हत्या भेलैए, कथित हत्या, ठीक छै, जकरा इनकाउंटरके रूप देल गेलैए ओ सरासर गलत छै। पुलिसके ई चीज नहि करऽके चाही। जब ओ व्यक्ति अपना आपके जे छै सरेंडर कऽ देलकै, ठीक छै, सरेंडर केलाके बाद अहाँके जे छै हक नहि बनैए कि अहाँ ओकरा गोली मारि कऽ, ठीक छै, कथित हत्या कऽ दियौ। ई सरासर कथित हत्या छै जकरा इनकाउंटरके रूप देबऽ जा रहल यऽ। एहिमे बहुत सारा एहन राजनेता सब छै जे ई चीजके जे खुला विरोध केलकै जे एहि सब तरीकाके चीज नहि होबऽके चाही, जाहिमे बहुत सारा लोगोके नाम आबि रहलै, जाहिमे एकटा जीतन राम मांझीके नाम सेहो आबि रहल अइ जे जीतन राम मांझी कहि रहल छै एकटा गुण्डा छलै, बदमाश छलै, ठीक भेलै ओकर इनकाउंटरसँ। ठीक छै, अगर ओहि जगहपर कोइ एस सी, एस टी रहितै या ओ बी सी रहितै तभियो ई प्रदर्शन होइतै। तऽ हम बता दी कि ओहि गाँवमे जे छै S T, S T, O B C समाजके लोकसभ जे रहै छलै तखन अहाँ कहाँ छलियै? ठीक छै, अहाँ जे एतेक बड़का हुनकर नेता बनि रहलियै, एस सी, एस टी समाजके जे नेता छियै अहाँ, तऽ आबऽके चाही ने अहाँके। बाढ़िसँ जूझि रहल लोगोके बीचमे अहाँ कैला नहि एलियै कहियो? सिर्फ खाली ए सी मे रहऽसँ, बयानबाजी देलासँ कार्य नहि होइ छै। ठीक छै, आओर ई बात भली भाँति लोकसभ समझैए। आओर जाहिमे अहाँके देखऽके मिल रहल हैत कि हरेक समाज, हरेक वर्गके लोकसभ जे छै एहिमे बढ़ि चढ़िकऽ हिस्सा लेलकैए, जन आक्रोश देखेलकैए। जाहिमे ई जे मामला छै ई कथित तौरपर हत्या छै, ठीक छै, पुलिसके द्वारा, जाहिमे हरेक व्यक्ति समझलकैए, प्रदर्शन केलकै, हरेक समाज एहिमे हिस्सा लेलकै, हरेक समाज एहिमे विरोध केलकै। सिर्फ किछु चन्द लोगोके छोड़िकऽ जे जातिवादी सोच रखैए ओहि लोगोके छोड़िकऽ जे छै हरेक समाज जे छै ई चीजके जे स्वीकारलकैए आओर अपन प्रदर्शन सेहो देखेलकैए। ठीक छै, ओहिमे यादव होइ, पासवान होइ, हरेक समाज हिस्सा लेलकैए। ठीक छै, ओहिके लेल कोइ दिक्कत नहि छै। किछु लोगोके कारण अपन पूरा समाजके बदनाम नहि कऽ सकै छी। आओर ओहिके बाद जे छै सम्राट जीके जे छै गाली गलौज सेहो ईसब कऽ रहल अइ ईसब चीज गलत छै, ठीक छै? ईसब चीज नहि होबऽके चाही। लेकिन ओहिके बाद जे छै जखन ओ कट्टा लहराबै छलै, ठीक छै, जखन अथी फेक एनकाउंटर, फेक जे कथित हत्या छै, ओहिसँ पहिले जखन ओ कट्टा जे लहराबै छलै, कैला लहराबै छलै, ठीक छै, ओहिसँ पहिले एकटा वीडियो बहुत वायरल गेल छलै कट्टा लहराबैत। लोगोके बीचमे जे छै गलत प्रावधान गेलै, गलत अथी एकटा ओकर नकारात्मक छवि गेलै जनताके बीचमे सोशल मीडियाके माध्यमसँ, पुलिसके माध्यमसँ, जे ई कट्टा कट्टा लहराबै छलै, से द्वारा ई अपन सी एम सम्राट चौधरीके पास गेलै, ठीक छै? अगर कोइ राज्यमे एहन घटना होइ छै तऽ ओहिके लेल एक्शन लेल जाइ छै, ठीक छै, कार्रवाइ कयल जाइ छै। जे सम्राट चौधरीके लगलै कि ई सही नहि छै, ओहिपर ओ खुला विरोध केलखिन। लेकिन जब ओ बादमे ओ चीज समझलखिन, तब ओहो ई चीजके समझते हुए, जनताके आक्रोश देखते हुए, ओहि चीजपर न्यायालयसँ न्यायिक माँगके अथी जारी कऽ देलखिन कि न्यायिक जाँच होबऽके चाही, ठीक छै? आओर ओहिमे जे जब ओ कट्टा लहराबै छलै हँ, तब अहाँ कैला नहि ओकरा गिरफ्तार केलियै? जे अहाँके पास ओ एक अकेलासँ अहाँ एते डरि गेलियै जे सैकड़ो पुलिसकर्मीके होते हुए जे छै अहाँ ओकरा किछु नहि बिगाड़ि पेलियै, ठीक छै? मतलब एते लाचार भऽ गेल छलै पुलिस। ओहिके बाद जे छै बता दी कि ई ओहे पुलिसकर्मी सब जे छै जे कथित हत्या आरोपी है, ओ सोनू मोनू गैंगके जे पकड़ल गेल छलैया, तऽ ओहिमे जे छै उल्टा पुलिसके चेकिंग करऽके बदला उल्टा सोनू मोनू गैंग एकर सबके चेकिंग कऽ रहल छै, समझलियै? तऽ ई सब चीज तब ए की कहै छै, तब एकर काम नहि होइ छै, ठीक छै? लेकिन जे एकटा समाज सेवी छै, जे एकटा न्यायिक माँग करै छै, जे एकरा लेल किछु नहि चाही रहै छै, ओ अपना लेल माँग नहि करैत, नहि अपना लेल नौकरी माँगि रहल अइ बेचारा, नहि अपना लेल किछु माँगि रहल अइ, नहि अपना लेल पैसा माँगि रहल अइ। ओ ई चाहै छै कि हमर गाँवमे जे छै, ओकर बिलौटी गाँवमे जे छै, जे बाढ़ि पीड़ित समस्या छै, ठीक छै, ओकर समाधान कयल जाय। जते राजनेता सब जे भाषण करै छै, अथी करै छै, जीतऽसँ पहिले जे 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 अथी करै छै, भाषण करै छै, जे ओ सब किछु पूरा करऽके चाही ओकरा, ठीक छै? ओकर इहे माँग छलै, आओर जादा किछु नहि छलैया। जब ओ 2020सँ कार्य कऽ रहलै हँ, आओर अहाँके बता दी, अपन ओ 20 वर्षके आयुमे जे छै ओ अपन समाजके लेल जे छै अपन पिण्डदान कऽ देलकै। हम अथी की कहै छै, समाजके लेल जियब, हमरा घर गाँव अथी अपन घरसँ कोइ नाता नहि छै, ठीक छै? आओर अहाँके बता दी, 28 29 साल तक ओ मतलब शादी सेहो नहि केने छलै। शादी कहलकै कि नहि करब हम, ठीक छै? ओकर बहिन सबके द्वारा जे रिपोर्टर पुछलखिन, तऽ ई बात जवाब देलखिन कि ओ समाजके लेल जे छै शादीके त्यागि देलक कि शादी नहि करब। आओर अपन 20 वर्षके आयुमे जे छै ओ पिण्डदान सेहो कऽ देने छलथि हेँ, ठीक छै? ओहिके बाद जे छै ओहिमे जे छै 16 तारीखके जखन ओ कट्टा लहराबै छलै, तखन ओहिमे जे पुलिसके द्वारा उचित कार्रवाइ नहि कयल गेलै, ओहिके लेल निलम्बित सेहो कयल गेलै, ठीक छै? एहिके लेल नहि कि ओकर कथित फेक हत्या कयल गेलै पुलिस सबके द्वारा, ओहि लेल नहि ओकरा सबके अथी की कहै छै सस्पेंड सस्पेंड कयल गेलैए, ठीक छै? ओ एहि दुआरे कयल गेलैए कि ओ 16 तारीखके जे छै ओ उचित कार्रवाइ नहि कऽ पेलै, ठीक छै? ओहि दुआरे ओकरा सबके जे छै तीन पुलिसकर्मीके सस्पेंड कऽ देल गेलै कि जनताके जे छै मूर्ख केना बनायल जाय। आओर जहाँ तक स्वर्गीय शहीद वीर भरत भूषण तिवारी जी छलथि हेँ, ओ एतेक बड़का अपराधी तऽ छलै नहि जे अहाँ ओकरा मतलब गोलियोसँ छन्नी छन्नी कऽ देबै, ठीक छै? आओर पुलिस जे बयान देलक हेँ, ठीक छै, ओ ई कहलकै कि हम जे छै अपन मतलब अथीमे केलियै, ठीक छै, हमरा ऊपर जे छै ओ फायरिंग अपन जे छै बचावमे, ठीक छै, डिफेंसमे जे कहै छै रक्षा, आत्मरक्षा, आत्मरक्षामे ओ कहाँ दुनू गोली मारलखिन हँ, ठीक छै? हमरा ई बात बताउ कि वीडियोमे अगर लाइव नहि होइतै तऽ ई सब चीज सच्चाइ कहियो अबितै नहि, ठीक छै? ओ ई दूरदर्शी छलाह व्यक्ति। स्वर्गीय वीर भरत भूषण तिवारी जे छलथि हेँ, ओ दूरदर्शी छलै। ओ जे छै ओ समझि रहल छलै कि अगर हम लाइव वीडियो नहि करब तऽ ई जे छै आगाँ फँसा देत, ठीक छै, कोनो काजमे अथी भऽ जायत। आओर ओ एहन व्यक्ति छलैए कि समाज दोसर समाज नहि फँसे, ओहिके लेल अपन लाइव वीडियोके कमेंट सेहो बन्द कऽ देने छलै। हरेक वीडियोमे मना करै छलै कि हमर वीडियोपर कमेंट फमेंट नहि आबऽके चाही, ठीक छै, कोनो हमर समर्थनवला कमेंट नहि आबऽके चाही, कि आइ हम फँसि जायब तऽ काल्हि तू फँसि जेबह, ओहिके दुआरे। आओर ओहिमे जे छै लाइव वीडियोमे सारा समाज देखलकै यऽ कि ओ पूरा चीज बजलकै यऽ, माँगके अथी केलकै यऽ कि माँग अगर पूरा कयल जा रहल छै तऽ हमरा अथी उठाबऽके कोइ जरूरत नहि छै, ठीक छै? ओ माँग कहलकै यऽ, एस डी एम के घेरलकै यऽ, जे ई मामलामे अथी लागि रहल छै, एकरा सवाल पूछल जा रहल छै। स्वर्गीय वीर भरत भूषण तिवारी जी द्वारा जे छै सवाल पूछल जा रहल छै एस डी एम सँ। ओहिमे जे ओ अहाँ वीडियोमे देख सकै छियै कि कई तरीकासँ हथियार फेकलाके बाद लगभग 30सँ 35 मीटरके दूरी हेतै, ठीक छै, पुलिसकर्मी आओर भरत भूषण तिवारी जीके बीचमे। ओहिमे जे छै पुलिसकर्मीके सामने ओ बन्दूक फेकै छै। वीडियोमे अहाँ देखने हेबै, सारा समाज देखने हेतै के सामने फेकलकै। एकटा पुलिसकर्मीके अहाँ देखलियै भगैत, ओ बन्दूक उठबैत, तऽ फेर ओ केना फायरिंग केलकै? ठीक छै, सवाल एतऽ ई उठि रहल छै ने कि फेर ओ फायरिंग केलकै केना? अगर ओ फायरिंग केलकै, अगर ओकरा पास दोसर पिस्टल छलैए, समझलियै, 15-16 राउंड कहि रहल छै, 15-16 राउंड, एकटा पिस्टलके दूरी ओकरा पता हेतै? एकटा पिस्टलके दूरी कते छै? ठीक छै, ओ 30सँ 35 मीटरके जे दूरी छलैए, ओतेमे तऽ हमरा बुझाइ कि ओकर ठीकसँ निशानो लगायल नहि हेतै। ओते बड़का निशानेबाज तऽ छलथि नहि जे एकदम पूरा आतङ्कवादी जकाँ जे पूरा मतलब 30 मीटर 35 मीटरके दूरीसँ ओ एकदमसँ छल्ली छल्ली कऽ देतै। आओर ओहिमे सँ एकटा पुलिसकर्मी भी घायल नहि भेलै, ठीक छै। बुलेट प्रूफ जैकेटे जे कहाँदन पहिन कऽ आयल छलैए, तऽ ओ तऽ पूरा एतऽ तक रहै छै, खाली छातीसँ लऽ कऽ डाँड़ तक रहत, आओर बाँकी हाथ पयरमे तऽ किछु रहै नहि छै। पुलिसके द्वारा जे छै चारि चारि गो गोली मारल गेलै, जे ओकर अथी की कहै छै, समाजके सामने जे छै 3 गो गोली पयरमे मारल गेलै, जाहिमे ओ खिलखिला खिलखिला कऽ हँसि रहल छलै, ठीक छै। ओकरा ओहिसँ किछु नहि, आओर नहि ओ मरल छलै ओहि समयमे भरत भूषण तिवारी। ओहिके बाद जे छै जखन ओकर 3 गो गोली ओकर पयरमे मारके बाद जे छै ओ तैयो जीवित छलै, हँसि रहल छलै। समाजसँ वापस कहलकै कि फिर मिलेंगे, ठीक छै, ई कहलकै वापस हम एबौ। ओहिके बाद जे छै जखन ओकरा पुलिसकर्मी लऽ गेलै अपन गाड़ीमे, ओहिमे ओकर अण्डकोशमे जे छै गोली मारि देल गेलै। अगर अहाँ ककरो अण्डकोशमे मारि देबै गोली, तऽ जीवऽके तऽ कोइ अथिये नहि छै। आओर ई सवाल ई पैदा भऽ रहल छै कि कते बड़का हत्यारा छलै, कते बड़का आरोपी छलै, कते बड़का गैंगस्टर छलै, कते बड़का अथी छलैए, जाहिमे अहाँ जे ओकरा चारि चारि गोली जे मारि देलियै, ठीक छै। बड़कासँ बड़का जे अथी अपराधी रहै छै से हिनका बुते छुटि जाइ छै, ठीक छै। तखन ओ सोनू मोनू गैंगके सामने जेतै, एकर सबके पेंट गीली भऽ जाइ छै, तखन किछु नहि होइ छै। लेकिन एकटा जे समाजसेवी छलै, जे समाजके लेल लड़ि रहल छलै, ओकरा सामने ई सब शेर बनै छै, ठीक छै। ओकरा सामने ई जे शेर बनै छै, ओ तऽ खुला चुनौती देलकै। आओर हम अहाँके बता दी कि अगर अहाँके बुझा रहल अइ कि कोइ छोट मोट मामला छै, ठीक छै, जाहिमे ओ बार बार जे छै स्वर्गीय भरत भूषण तिवारी जी छलथि, ओ एकटा अथी की कहै छै S D M, S D M बार बार चिल्ला रहल छै, ठीक छै, तुमको एस डी एम भेजा है रे, तुमको एस डी एम भेजा। आओर ओहिमे जे जखन पुलिसवला ओकर घरपर आयल छै, तखनो अहाँ एकटा ओ वीडियोमे सुनने हेबै, ओ एस डी एम के नाम लऽ रहल छै। आओर ओ अपन अथीमे सेहो कहलकै कि मंत्री सबके घेरबै हमर सबके अथीमे पुलिसकर्मी सब। ओ ई बात अथी नहि करै छलै, ओकर सबके इहे अथी छलै। पूरा मामला छै ई बहुत पेचीदा मामला छै, ठीक छै, ई बहुत पुरान अथी छै। वर्ष 2025मे जे बाढ़ि आयल छलै, ठीक छै, जाहिमे बिलौटी गाँवके आओर ओहि जिलाके जे छै बहुत सारा घर जे छै ढहि गेल छलै, ठीक छै। आओर ओ घरके वापस बसाबऽके लेल जे छै, जाहिमे केन्द्र सरकार आओर राज्य सरकारके द्वारा जे छै पैसा देल गेल छलै जे ओकर मदद करतै, जाहिमे बिहार सरकार जे छै 1600 करोड़ देने छलैया, आओर अथी की कहै छै 1000 1500 करोड़ जे छै ओ केन्द्र सरकार देने छलै। जब ई पैसाके जे छै ओहिमे सँ 80 करोड़के जे छै भुगतान कयल गेलै, ठीक छै, समाजके बीच। बाँकीके पैसा की भेलै? सवाल उठै छै ने कि बाँकीके पैसा नेता सब की केलकै? जब ओ 1600 करोड़ बिहार सरकार देलकै आओर बाँकीके केन्द्र सरकार, तऽ एहि बीचमे ई पैसा गेलै कहाँ? ठीक छै, ओहे मुद्दा हमरा बुझाइए जे छै ओ हिनका हाथमे बहुत बड़का सबूत लागि गेल छलैए, ताहि दुआरे ई बार बार ओहि व्यक्तिके जे छै घेराव करै छलैए। अहाँ सबके लगैत हैत कि कोइ छोट छिन मामला छै, तऽ ई छोट छिन मामला नहि छै। एहिमे जे छै बहुत बड़का बड़का व्यक्तिके नाम आयल छै, जाहिमे ओकर जे फेक फर्जी जे कथित हत्या कयल गेलै पुलिसकर्मी द्वारा, ओहिमे जे ओकर मोबाइल छै से मोबाइल नहि भेट रहल यऽ, ठीक छै। पुलिस एकटा पुलिससँ पूछल गेलै कि मोबाइल कहाँ छै एकर, तऽ कहि रहल छै कि हमरा नहि पता मोबाइल कहाँ छै। ओहि मोबाइलमे जे छै, मोबाइल बहुत बड़का सबूत होइ छै, ओहि मोबाइलमे जे छै ओ सबूत रखने हेतै, ठीक छै। ओ सबूत जे छै, जब तक ओ मोबाइल नहि मिलतै तब तक ओ सबूत अथी नहि भऽ सकैए कि जब तक सामने नहि एतै ओ पुलिस। सबसँ पहिले जे छै पुलिससँ मोबाइल लेबऽके चाही, ठीक छै। मोबाइलमे ओ अथी कऽ सकैए, घुमा सकैए, एम्हर ओम्हर छितर छिन्न कऽ सकैए, पुलिसकर्मी द्वारा बहुत किछु भऽ सकै छै। ओहिमे भी मामलाके जे लऽ कऽ जे छै ओकरा घेराव करै छलै, ठीक छै। आओर ई बात किछु पदाधिकारीके रास नहि एलै, ताहि दुआरे ई ई जे फर्जी अथी की कहै छै कथित हत्या कयल गेलैए, ई सब प्लानिंगसँ कयल गेलै। सबके मिली भगतसँ कयल गेलै। ई कोइ अथीवला बात नहि छै। ई कोइ ओतेक बड़का अपराधी छलै नहि, ओतेक एकरापर केसो नहि छलै जे अथी की कहै छै, एकरा मारि देल जेतै। ठीक छै, एकरा समझा सकै छै, बुझा सकै छै। बहुत सारा एहन विचार रहै छै लोगोके बीचमे जे बड़कासँ बड़का अपराधीके तऽ पैसा दऽ कऽ मतलब अथी की कहै छै सुधारि सकैए। ई ओतेक बड़का जे अथी हथियार छै ने, नहि मर्डर कयने छलै। बहुत एहन व्यक्तिसभ जे छै मर्डरर, जे मर्डर करैए, केस अथी करै छै, ओकरा सबूत मिलै छै, ठीक छै, ओकरा जेलो होइ छै आ ओहि जेलसँ निकललाके बाद भी ओकरा की कहै छै सम्मान देल जाइ छै। लेकिन ई ओतेक बड़का अपराधी नहि होते हुए भी एकरा अथी कयल गेल, समझलियै? ई सभके मिली भगत छलैए, जाहिमे जे छै बिहार प्रशासनके द्वारा जे छै ई अथी कयल गेलैए कि ओ दुबारा अथी जे छै एकरा पर अथी गन तानि देने छलै। ठीक छै, कट्टा तानि देने छलै। कट्टा जे तानि देने छलैए तऽ अहाँसभ की करै छलियै? अगर ओ दोसर कट्टा तनलकै तऽ ओकर की कहै छै दोसर कट्टा छै कहाँ? ठीक छै, ओ जे छै अपन हनुमानी बेचि कऽ जे छै ओ समाज सुधारऽके लेल, जखन ओकर कोइ रास्ता नहि मिललै, बहुत सारा एहन पत्र लिखलाके बाद, S D M D M के पत्र लिखलाके बाद, सरकारके पत्र लिखलाके बाद, जखन ओकरा पुते किछु नहि भेलै, तखन ओ समाजके लेल कट्टा उठेलकै, ओ भी अपन हनुमानी बेच कऽ, ओ भी एगो, जाहिमे एगो पिस्टलमे मानि कऽ चलू छओ गो गोली रहै छै। ओ कहि रहल छै 15-16 राउंड चलि गेलै। समझि रहल छी कि पुलिसके द्वारा कहि रहल छै 15-16 राउंड चलि गेलै। अहाँ सबके पास एते बम बारूद होते हुए भी अहाँ किछु नहि कऽ पेलियै 15-16 राउंड। ठीक छै, पुलिसके द्वारा जे बयान आयल हँ ओहिमे जे छै कहि रहल छलै कि जखन ओ वीडियोमे देखने हेबै कि ओ उठा लेलकै बन्दूक। ठीक छै, दोसर जखन ओ पुलिस ओ फेकलकै, भरत भूषण तिवारी जे फेकलकै ओ बन्दूक, तखन ओ पुलिसकर्मीके द्वारा देखने हेबै कि उठा लेलकै बन्दूक, लेकिन फेर बादमे ओ एलै कहाँसँ? ठीक छै, बादमे अथी ग्रामीण बतेलकै कि ओकरा जखन कट्टा फेकलाके बाद ओकरा जे छै ओकर जे सीनियर पदाधिकारी छलै ओकर कन्धापर हाथ लऽ जाकऽ आगाँ अथी केलकै, तखन ओकर एस डी एफ के एस टी एफ के जे जवान छै से ओकरा अथीमे की कहै छै 3 फायरिंग कऽ देलकै, 3 गोली चला देलकै ओकरा पाएरमे। तैयो ओ व्यक्ति जे छै हँसैते छलैए। आओर एहिमे तऽ ओतेक बड़का अपराधी छलै नहि, तऽ एहिमे एस टी एफ के जवानके आबऽके कोइ तऽ अथी छलै नहि एहन। ठीक छै, ई जे छै सी बी I जाँच होबऽके चाही आओर एकर न्यायिक माँगके लेल जे छै अपन मुख्यमंत्री श्री सम्राट चौधरी जीके जे छै हम धन्यवाद देबऽ चाहब कि ई जे मामलाके जे छै पुनः समझते हुए जे छै, जाहिमे हुनका पुलिसके द्वारा जे गलत जानकारी देल गेल छलैए ओहिमे जे छै ओकरा वापससँ समझलाके बाद ई न्यायिक जाँचके माँग ओ कऽ देलखिन हेँ। ठीक छै, ओहिमे जे छै चीफ जस्टिस, भूतपूर्व चीफ जस्टिस जे छलै हेँ ओ थिन आओर भरत भूषण तिवारीके घरपर सेहो गेल छलथि। ओ अहाँके की माँग अइ, ई जे अथी की कहै छै कई तरीकासँ ई दोषियोके जे छै सजा मिलबाके चाही, तऽ ओ अपन माँग रखलखिन हेँ चीफ जस्टिसके सामने। आओर हम अहाँके इहो इहो बात बता दी कि 16 तारीखके जे छै जखन ओ कट्टा लहराबै छलैए ओहिमे जे छै ई जे पुलिसवला सब ओकरा घरसँ निकललै, ओहिके बाद ओहिके अगिला दिन जे छै ओकरा पागल साबित करऽ लए एगो अथी अपन फेसबुक हैंडल अकाउंटपर एगो घोषणा पत्र दऽ देलकै कि ओ दिमागी रूपसँ पागल छै। ठीक छै, अगर ओ व्यक्ति पागल छै तऽ केना पागल छै? अहाँ केना अथी जानकारी लेलियै कि ओ व्यक्ति पागल छै? जे समाजके लेल लड़ि रहल छै ओ केना पागल भेलै? ठीक छै, ओ अपन माँग पूरा कऽ रहल छै, सरकारसँ पूछि रहल छै, तऽ ओ पागल केना भऽ गेलै अगर ओ पागल छै? ठीक छै, जे मुख्यमंत्री सम्राट चौधरीके सामने राखल गेल छलै बहन कि ओ पागल छै, तऽ सम्राट चौधरी जी इएह समझलखिन कि ओ पागल छै। अगर ओ छै तऽ ओकर मेडिकल रिपोर्ट कहाँ छै? रिपोर्ट आबऽके चाही ने भाय। रिपोर्टेमे तू देख कऽ पागल कहबही ने कि एना तऽ ओ छै नहि कि मतलब ओ रोडपर घूमै छलै, कपड़ा खोलि लै छलै, ककरो मर्डर कऽ दै छलै, ताहि हिसाबे ओ अथी छलै। अगर अहाँ ककरो पागल कहि रहल छियै आओर अपन फेसबुक हैंडल अकाउंटपर सेहो दऽ रहल छलियै कि ओ मानसिक रूपसँ बीमार छै, तऽ ई बातके जानकारी आयल कहाँसँ अहाँके पास? सबसँ पहिले तऽ ओ जवाब दिअ अहाँ। ठीक छै, एहन बहुत सारा अथी छै जाहिमे मुख्य अथी जे भूतपूर्व न्यायाधीश जी छथि कि गहन जाँच करै, सी बी I सँ जाँच होबऽके चाही। ठीक छै, ई मामला बहुत पेचीदा छै, ई मामला छोट मोट छिन नहि छै। ठीक छै, ई मामलामे बहुत लोक फँसतै, ओहिके लेल ई मामलाके दबाबैके सेहो कोशिश कऽ रहल छै लोक सबके द्वारा। किछु लोकसब जे छै जे जातियोमे एम्हर ओम्हर भऽ जेतै। ठीक छै, लेकिन समाज जे छै जन आक्रोश एखन बनल छै आओर समाज जब तक दोषियोके सजा नहि मिलतै तब तक, ओ पुलिसकर्मीके सजा नहि मिलतै तब तक ई मामला ठण्डा होबऽवला नहि यऽ। सरकारसँ माँग करबै कि ओहि व्यक्तिके जे छै शहीदके दर्जा देल जेबाके चाही, भरत भूषण तिवारीके, आओर हुनकर घरमे, ठीक छै, कोनो ने कोनो व्यक्तिके सरकारी नौकरी देबऽके चाही जे हुनकर भरण पोषण करऽ दुआरे। आओर ई समाजमे जे छै कइ दुआरे ओ हल्ला करै छलैए, ठीक छै, ओ चीजके भी समझियौ अहाँ, ओहि चीजपर भी गहन करियौ जे ओ समाजके लेल जाहि विषयपर लड़ि रहल छलै ओहि विषयके जानकारी लियौ। बाढ़ि पीड़ितके ओहिमे बाढ़ि पीड़ितमे जे छै जाहिमे S T S T O B C के जे जमीन देल गेलै ओहिमे बहुत सारा एहन छै जे जेनरल वर्गके जमीने नहि देल गेलै, ठीक छै। आओर ओहि गाँवमे जे जमीन देल गेलै तऽ ओ ढलानी टाइपमे छै, ठीक छै, ओ बहि जाइ छै, अगर ओ बाढ़ि एतै तऽ वापससँ ओ ढहि जेतै, एहन जगहपर ओकरा जमीन देल गेलै। तऽ ओहि सब चीजपर गड्ढा अथी छै जमीनके नीचाँ, ओकरा भराबऽके लेल जे छै ओ माँग करै छलैए। तऽ ओहि चीजपर भी गहन होबऽके चाही बिहार सरकारके। अगर ई चीज जे छै अगर ओ जानि लितै, अगर प्रशासन जो माँग उठबै छलैए जे रखलकै अगर माँगे पूरी की जाएगी तो हम हथियार डाल देंगे, ओहि माँगके जानि लितै तऽ एहन बड़का समस्या करऽके जरूरते नहि रहितै। लेकिन कहै छै लोक कि अपना ईगोके चक्करमे जे छै कि अगर ई महान बनि जेतै समाजके सामने जे छै एकर अलग छवि बनि रहल छलैए व्यक्तिके, अगर ई जीत जैतै, समझलियै, समाजके सामने अगर ओ माँग पूरा कऽ देल जैतै तऽ ई उभरता हुआ सितारा भऽ जैतै, से बहुत लोकके रास नहि एलै, ठीक छै। लेकिन मरलाके बादो ओकर विचार सबके अन्दर जिन्दा छै आओर ओहिसँ ज्यादा मामला एखन गरमा गेलैए। हँ, एखन गरमा गेलै भरत भूषण तिवारीके जे हत्या भेलाके बाद, कथित हत्या भेलाके बाद जे छै एखन मामला बहुत ज्यादा गरमा गेलै हँ। एहि सब चीजके अथी होबऽके चाही। ई जे छै 3 गो माँग पूरा भऽ जाइके चाही आओर गाँवके समस्या जे छै जाहि लए ओ आवाज उठबै छलै ओ समस्या सेहो पूरा भऽ जाइके चाही बिहार सरकारके द्वारा। तखन ई मामलाके कनिक ओकर आत्माके ठण्डा हेतै, ओकर आत्माके चैन मिलतै, जे ओ समझतै कि मरलाके बादो हम अपन कार्य पूरा कऽ कऽ गेलहुँ, ठीक छै। आओर अहाँ सबके लेल की समझै छियै, सही छै कि गलत छै, अपन राय अपन टिप्पणी जे छै कमेंट बॉक्समे डालबै। तब तकके लेल जय सियाराम, जय छठि मैया, जय जानकी माँ, नमो बुद्धाय, जय हिन्द, जय मिथिला बिहार।